जा। भुटकी। साली आयल है। केना छै? ठीके छी हम। जवान भऽ गेल छै बुझाइ, ओकरो हमरा भाई जरे सेटिंग करऽ पड़तै। हे जीजा, ओना नहि कर, हमरा नहि बढ़िया लगैत रहे हबा। ए तऽ दिक लागि गेलो ह, साली छा तऽ दुलारो नहि करियो। हमरा ओहन दुलार नहि निमन लगै हब, समझा दही गे दीदी। ये अहाँके दिमाग कने है? बच्चा एकदम जिसकाबे लगै छियै। ए तऽ धिया पुता है। बौआ, चलू घर में, चलू चलू ने, चलू। आइए। बाहर देखी। फेर वहाँ बुआ के छी, एक चोटी कहै छी तऽ सुनै छी, बौआ बौआ कर रहे है। जब जानी छी पिताइते पितावे मने रही हटो घरी। धो भाई, तऽ बौआ होती तऽ बौआ ने की तऽ कथी कहिए? है, एकरा बौआ कहते है, साली नहीं कर सकै छियै, चाहे नाम धके नहीं बोलाबे सकै छियै, तऽ बौआ बौआ करने है। अच्छा, साली कहिए। अच्छा चला, सुट के चला, घर में चला। जे सुटकी नाम नहीं है तऽ भुटकी नाम है। सुटकी के है गा? भुटकी ना है। हाँ, भुटकी। चल। छोटकी बहिन हमर चलि एलियै। हाँ, गोर लागै छी दीदी। खुश रह, खुश रह। केना छै? ठीके छै दीदी। कनिया खार कथी केना छै? दहो ने खाय ले भुटकी के खैते। खेबै? अच्छा चलू, खाउ, चलू। हम नहीं खाना पीना खेबै, खाना पीना के बात छोड़। हाँ। पहले हम जे कहल छौ से सुन। कहलियो भैया कहलको से तोरा आ जीजा के आवा लागी घरे। आबे ला कहलकै? हाँ। ये दीदी, हम अपन भैया के कहली कि फोन पे से बिदागरी नहीं होई दे है, से केकरो पठा दे, ओहि देर हमर बहिन के पठेल के, अब तऽ भेजाई देते नहीं। ए, बिदागरी करबै ले पठेलको भुटकी? हाँ। तऽ ये ने सुन न, बड़का जीजा अबै हो कि ना, एखनी घरे नहीं है तऽ ओकरा कहबै आ तब कह दे ने तऽ पठा देबो। चलू चलू, घर में खाए कि चलू, कोरा में चलू, उठा लो। नहीं बा। ए, लावा न उठा उठा ले। लियौ ने, उठा लियौ आ नहीं होत नहीं तऽ एकरो जरा बियाह कऽ लू तीनू बहिन। ना, एकरा जरे सोच ले दिल खुशबा के सेटिंग करा देती है। खा लो, खा लो, खा लो। हम काम करै छी कनी। हम केना कहि दिए जैते कि नहि जेतै, नहि तऽ मर्दवा चट्टेमे कहऽ लगतै, घरके गार्जियन तू ही भऽ गेलै। हमरा ओते बात नहि है सुनैके, मर्दवा से पूछि लेबै कथी कहै। रौ बा। चलि एलियै? एहि लए कथी करै छी? बैठू ने, कथी कहै छियै? ओहि लए बैठू, कोन बात है से कहू ने। कहली कि से अहाँ कहलियै ने फोनपर बिदागरी नहि होइ है, तऽ फोनपर बिदागरी नहि, ओ अपन बहिनके पठेने छलै, बुझलियै? ए, अपना बहिन के? भुटकीके पठेने छलै। बिदागरी कराबै लए? हाँ, तऽ केना की विचार, कहिया पठेबै ओकरा? ओकर बहिन छिते है? नहि है, चलि गेलियै। चलि गेलै? हाँ। भुल्ला है कि नहि घरे ओकर? हाँ। कनिया है घरे ने? हाँ, तऽ ओ केना चलि जेतै बिना कहने? ए, हम कहली बुझाइ बिदागरी करबै एलै तऽ कहूँ चलि गेली कि केना। नहि गेलै, हम कहलियै पूछिके बड़का जीजा से तब कहब। भुल्ला, बोलबियो ने कनिया के, बुला के। भुल्ला, अतः आ बहरा। अपने से कहि दियौ कहिया जेतै नहि जेतै से बात तऽ। कहैत छी, कनियो के बोलबही ने रे। कनियो के? हाँ। ने तऽ कथी कहिया भैया? हाँ। आयल छलू कहाँ दन तोहर सायर? हाँ, से तऽ आयल छलै। ए, तऽ आबै लए कहने छलू तऽ जेबही? तोरा सबके से विचार आ। भैया कहलखिन कि फोन पर बिदागरी नहीं होई देबै, तऽ ओहि दुआरे हमर भैया बहिन के पठेल गई, तऽ आब तऽ जेबै नहीं। तऽ भुल्ला। हाँ। जेबही तऽ? हाँ, तऽ जाइ नहि पड़तै। अरे, कतऽ देखलही कि केकरो सायर अबै है बिदागरी करबै लए तऽ जाइ है के ससुरारि? आँय, अखनी तक ओकर घमंड नहि कम भेल है के, मालूम है नहि? जब ओ विवाद शुरू केलकै तऽ ओ अपने चलि एतै तऽ की भऽ जेतै? आँय, हम तऽ नहि गेली विवाद करै लए। तोरा दुनू प्राणी के मन हो तऽ जो, हमरा से पूछ कऽ नहि जो, अपना मन से जो। कथी करबै तऽ? रे, ओकर मन जे सोझ रहितै तऽ ओ अपने एतै। मान कऽ चल, ई अभी तक ओकर हमरा नेत शुद्ध नहि बुझाया। देखी, कोई भी आदमी अचानक अपन व्यवहार परिवर्तन करे है ने, तऽ चट दाहे ओकरा पर विश्वास नहि करऽ के होइ, बुझलियै कि नहि? तऽ ताहि दुआरे कहै छी, भऽ सकैया एहिमे बहुते बात है। कैला कहैया आब नहि कहैया आबै लए, अचानक बहिन प्रति माया जगलैया कि कोनो बात है? हमरा तऽ तहू के डर लगैया। हाँ बौआ, ठीके बात कहिए से तऽ बात। ताहि दुआरे देखी कनिया, ई बात बजलियौ तऽ कनियाके पसन्द नहि हो, जाकऽ समझबी बुझबी, ओना नहि होइ है। धिया पुताके पठा देतै तऽ कहूँ बिदागरी होते रे? मेल मिलाप रहितै पहिले। तो फोनो पर होय बिदागरी नहीं होय है कहूँ फोनो पर भऽ जेतै। लेकिन जाहि किस्मके बात विचार भेल है आगामी दिनमे हमरा नहीं हो मंजूर। अपना कन्या के कही कि ठीक वो है, हम समझा दै छी ने। हाँ समझो। दुख लागि गेलै कनिया के आँय। हाँ तो दुख लागि गेलै तऽ अहाँके विचार कथी? हम तऽ कहै छियै जाय दैती। आ ओकर दुनू प्राणी के मन है जाय के तऽ जाय देतै तऽ ठीक है जाओ। हाँ हमरा से केला पूछतै तब हम कथी भेली, तऽ हम गार्जियने नहि छियै, अपना मनसँ चलो। काल्हिके दिनमे कोनो समस्या होतै तऽ हम नहि जेबै ओहि बीचमे, तऽ फेर तू हमरा लग नहि अबिहे, ठीक है, भुला तऽ तू फेर हमरा लग नहि अबिहे से फल्लाँ भऽ गेलै चिल्लाँ भऽ गेलै। के भुला तऽ नहि ने कहलकै जेबै कहि कऽ, समझाबै कनिया के तऽ। पुछलियै शुरू, हाँ जेबै। आब कथी कहते, मन आदमी के भऽ जाइ है ने। नहि घमंड बेटी वाला ऊ है, मतलब बहिने भेलै, बहिन है वो कर तो पहले वो बहिन दुहार पर औत ने कि हम ही चल जाओ। नहीं जाब अहाँ, चल चलू चाय ताय पियब कि कतौ जाइ छियै? आँय चाय पीबै कि कतौ जाइ छियै? हम एबे के लिए तऽ कैला कतौ जाओ, तो चाय बनबै के मन नहीं है? है बनबै के मन, चलू ये यहाँ से तऽ। हाँ। की कहू तऽ जाओ बनाओ ग, हम अबै छी। कब तऽ बनबै छी। जहाँ कहलकै बाबू तऽ कूदि कऽ भेलै आगू। अखनी तऽ अपन बाप पता लोकके विश्वासे नहि है, आ जाइ है ओते विवाद केलाके बाद आ तब एक बेर कहलकै आबै लए बच्चाके पठरूके पठौलकै तऽ चलि जेतै। पागल सब नहीं तऽ जाय दे के मन होइलन तऽ बड़ के बहाना लगबै। हम बुझै छी के रिश्ता जोड़े के नहीं है तब तो नाटक कर रही है। जे जे भैया कहते से से करते कहे, ओकरे जित पर चलते हट्टो घर। हमर भैया झगड़ा करके तऽ काम पर खराब भऽ गेलै, एकर भैया के अंदर भीन कर देलकै तऽ बड़ नीक है। कथी भेल, केला ओते पिटाइल छी? हटाओ हाथ, मने बजाओ कोई दी छी। आई आई अहाँके भैया जे कहलक से फोन पर बिदागरी नहीं होई तऽ हमर भैया हमर बहिन के पठलकै, तऽ हमर बहिन आन बिरान से नहीं जेतलक है। नहीं पिताउ न, शांत होउ न। कथी कहै छी, भैया के शंका है ताहि दुआरे ओ ओना करी है। आई आई पहिने भैया के बात मानबे नहीं कर छै, पर भैया भैया कर छै। हमर भैया जे माना है कहीं आवेला तऽ चल जेती, कते नीक रहती। आई अहाँ बात केला नहि बुझै छी, अभी जे अपना सब चलि जेबै हाँ। तऽ भैया फायर भऽ जेतै। बात बुझू न, भैया के मन है कि अहाँके भैया आबे आ तब ऐसे बिदागरी कऽ के जाए। फायर भऽ जेतै, हम जे तोहर भैया फायर नहीं होते है, पर भैया भैया कर रहे हैं। हम जेबै, अहाँ जेबै तैयो हम जेबै, नहीं जाओ अहाँ। एने सुनू, ओते नहि पिताउ, अहाँ फोन कऽ के ओकरा कहियौ कि एहन एहन वाला बात है से तोरे कहियो आबे लागी, आ नहि कहबी अहाँ तऽ हमरा फोन लगा के दू, हम अपने हाथे कहै छी। बाप रे बा, आई आई आप कथी के शंका कहू तो पहिने, कते हमर भैया ओते कसैयो नहीं बुझलियै। देखियौ लफड़ा शुरू केलखिन अहाँके भैया, ताहि दुआरे भैया कहियै कि अहाँके भैया आबे, बुझलियै ने? आ कहियो कहबे करबै आबे लागी तऽ कथी भऽ जेतै कहियौ तऽ? न तऽ लाउ ने हम फोन दू ने, हम कहै छी, अहाँ केला ओते डराइ छी? ठीक है तऽ हम फोन कर छी भैया के। करियौ फोन। कथी के है? हेलो। हेलो। हाँ भैया गोर लगै छियौ। ए अच्छा ले, खुश रह खुश रह। केना छै मेजबान, केना हो? हाँ ठीके छौ, ला के छौ बात करबै। ए मेजबान के जे बात करबै तऽ ले ने, दही ने तऽ दही ले। लू बजे चुपचाप। भैया गोर लगै छियै। खुश रहो खुश रहो खुश रहो। केना है, सब ठीक है ने? की समाचार? सब समाचार ठीके है। आ भैया कहै छलै कि अपने एते बिदागरी करबऽ तऽ ठीक रहितै। ए से बात? अरे ई कोन बड़का भारी बात भेलै, नहि कोनो बात छै, हम अपने चलि अयबै ने। हाँ भैया अपने चलि अइयौ, भुटकी अयलियै ने तऽ हमरा भैयाके मन खातिर नहि है, अपने अयबी तऽ ठीक रहतै। ए हम अपने आबि जेबै, टेंशन नहि करू। रहि गेलै बात, अरे ओ तऽ अपन घर छै, जब हमर बहिन रिश्ते बना लेलकै ओहि घरपर तऽ ओ हमर घर छियै, तऽ आबऽ जाइमे अपन घरमे लोकके सोचऽ थोड़ी पड़ै छै। नहि कोनो बात। आ रहि गेलै बात भैयाके ने, तऽ भैयाके मनमे अनेक किसिमके बात चलैत हेतै। नहि कोनो बात, हम आबि जेबै, हम अपनेसँ आबि कऽ अपनेसँ बिदागरी करेबै, भेलै ने? हाँ भैया चलि आयब। आ देखियौ ने यही बात ला अहाँके बहिन खिसियायल हबऽ, लू ने कनि समझा दियौ तऽ। हाँ भैया बोला ना। रे पगली, कैला तू एना करै छी? अरे हम ओते नहि सोचलियै, ताहि दुआरे हम भुटकीके पठा देलियै। आ देखी घर व्यवहारमे ने ई बात सब होइ छै, बेटीके बिदागरी एहना नहि होइ छै, घरसँ जाबे गार्जियन नहि अबै छै तब एहने होइ छै। तू एहि बात लए झगड़ा कैला करै छी मेहमानसँ? तू मन छोट नहि कर, हम काल्हि आबि जाइ छियौ। नहि भैया, कहाँ झगड़ा करै छियै आ कैला झगड़ा करबै हम? लन तऽ काल्हि चलि। हँ हँ, मिले कर, लड़ाइ झगड़ा नहि कर घरमे। ठीक छै, ले, हम काल्हि चलि अयबो। होतै, ले, राखै छी। काल्हि आब जाइए पड़तै। अकेले जाउ कि गणेशके लऽ कऽ जाउ? खैर, हम सोचि लेबै से बात। लू न तऽ काल्हि तऽ भैया अबेबे करै है, पहिल बेर अबै है तऽ कथी खान पीन के व्यवस्था कथी भैया से पूछ के करबै आँय? लू न तऽ अभी तऽ काल्हि सौंसे मुर्गे काटि दै छियै तऽ नहि होतै? होतै तऽ, लेकिन भैया से जाके एकचोटी पूछ लियौ ना, लेतै कि नहि लेतै। सब बात हम भैया से पूछ लियै। जाय वाला बात तऽ भैया से पूछै छलियै ने, ताहि दुआरे हम कहलियै, बुझलियै? हम घुरि जाब ने तऽ कन भैया अछि हो गेल, आब पानि लऽ के। बढ़िया बात की तऽ कटाउन लगिया का सबके। आ मुर्गा वाला बात तऽ कहि देलियै, मुर्गा लागी तऽ पाइ व्यवस्था करऽ पड़तै, देखै छियै। हम बुझै छियै, भैंसीके नहि होतै ओगारने, पूरा दूरा पर धयल रहतै तैने एक रत्ती ओगारि नहि देतै। मौगीके तऽ घरेसँ नहि साफे छुट्टी भेल। ए, एतऽ छियै? हाँ, रुकू, झाड़ा दिअ कनि। झाड़ियो कऽ नहि दै छियै, दै छियै तऽ नादिमे ओहने रहै पड़ल। ए, झाड़ि कऽ कथी दे? अखनी तऽ जमे खा ले हे, निमन लगैत रहे अखनी खाय ले भैंसी सबके। ओ निमन लगैत रहे है? तऽ निमन। रामदेव बाबा के चूरन है, ओ झरल रहे से। ये, अखनी लबे लबे दानी भेलै तऽ निमन लगै से कहली। हाँ तऽ लिअ ने, दियौ ग ने। दै छी। अहाँ सुनू ने, कथी कहै छी। कथी? आब तऽ अहाँ तऽ कहलियै से भुटकी एलै तऽ ओना बिदागरी नहि होइ है। हाँ। तऽ आब अपन भैयाके फोन करि कऽ कहलकै तऽ ओकर भैये एतै काल्हिखिन बिदागरी करबऽ, तऽ जाय देबै ने? ए, तऽ औतै? हाँ, तऽ कहब ने तऽ बाउ के आब बजा के ला बाउ बिदागरी करे ए, एतै। चुप! आब भेलै ने ई तरीका के बात। गार्जियन भऽ कऽ अपने औतै तऽ हम कैला नहि जाय देबै? नहि तऽ उहे कहि देली, बाउ नहि है ओकर, जिंदा मरि गेल। हँ, तऽ आब गार्जियन भऽ कऽ औतै ने तऽ रहतै अपन, आ तकर बाद बिदागरी मांगतै तऽ हम जाय देबै। तऽ इएह ने, सुनू, कथी कहै छी। आब काल्हि एतै ने तऽ आब जे छै झगड़ा फलना चिलना जे भेलै ने, से बात सब बिसरि जाय। आइ तऽ कहुनो मर मेहमान भेलै, हमरो की कहै छै भैये भेलै। भेलै कि नहि भेलै? हँ, तऽ ओहि तरीकासँ बातचीत कर। देखी, तोरो भैये भेलो। हँ। कनियो के भैये भेलै। हँ। आ हमहूँ भुला के भैये छियै। हँ। तऽ ओ सार जे औतै तऽ ओकरा जरे हम हँसियो मजाक नहि करबै। हँ, तऽ हँसी मजाक करब से बात अलग है, दुश्मनी टाइप कनि से कर। तऽ हँसी मजाक होतै तऽ सब बात चलि एतै ने। ओहो बात सब चलि एतै, बितलो बात। मतलब ओहो एतै मजाके के रूपमे, बितलहो बात एतै तऽ कथी? हमहूँ छी भुला के भैया, एके बेर मूर्ख नहि छियै। हँ, तऽ नहि। बात बिगाड़ा वाला बात हमरा तरफ से कखिनतो नहि होतै, से बात बुझि राखू अहाँ। हँ, ओते तऽ अहाँ ज्ञानी छी, ओते बुद्धियार छी। चुके, ओते मुंह पर बड़ाई नहि करबे तैयो होतो। तऽ कथी मुँह पछाड़ पर नहि तऽ नाक पर बड़ाइ करी? पछाड़ी में हम नहि सुनैत रहै छियौ, रावण रावण कहैत रहै छै, सब बात हम जानै ओ तऽ छी। छिते छिते रावण। देखी। आँय? बोल नहि ले ल जो, झाड़ि देली। हमरे खातिर राखि देने छलियै, अपना ओठमा नहि लऽ जा सकै भरि दिन आ ई करतै। वाईफाई, ई वाईफाई अपना चमचो बेलता के लके एतै कि असगरे एतै? आब से बात हमरा नहीं मालूम, से तऽ ओ जानते ने। हँ, तऽ तोरा भऽ गेलै, छोड़ि दियौ ने हेबे कर। मेहमानी करै लए नहि आइ ल, नेबाबी करऽ नहि चलि अबै। आ ये कथी कथी बजै छी अहाँ? हँ, तऽ लोकनिया नहि आबऽ के ओकरा बहिन के, से चारि गोरा पाँच गोरा के एतै, अकेलो एतै। हँ, तऽ तैयो अकेले तऽ बिदागरी लोग अकेले से कहियो करबै। कनिया के फोन कऽ कहि दै लए आ से सब बात अकेले कहबे करता, दसे गोरा से देते, बेसी दिमाग नहि लगाउ अहाँ। ठीक है, ठीक है। पहिले ही आ कथी पर लऽ जेतै ये? गाड़ी अंडे से हमरा भाड़ा करऽ पड़तै? हेलीकॉप्टर पर। कि भोला अपने से भाड़ा कऽ के जेतै? विदेश में है, टोले के है नहीं। ए हाँ, तैयो कनिया है ने। हाँ, कनिया है तऽ एगो अथी कर देब हेलीकॉप्टर। हे, दियौ भैंसी के पोरा, हम अबै छी कनि ओनहर से। जाउ ने, ओहि भाग अहाँके कथी रहैया, एतऽ ओतऽ जाइए पड़ै। ई वाईफाई भैया कते दिन से ओकरा देखबो न करै छियै, कतऽ रहै है आइ काल्हि? कुछ करतै कि केना? ओकरा भेट कऽ कहऽ पड़तै। ओ दीपक हमरा बड़ धमकी देलक। इहो रिश्तेदारिए ने निभऽ लगल। केना ओइ? बड़ी छलाह फुदकीत। तऽ की तोरा बुझाइ हो, हम बिल्लोमे नुका रहो? तो नुकाही पड़तो। तोहर विचार कथी कि हमर रिश्तेदार छूट जतै? अरे, ऊ तो हमरा कनिया के भैया है, ऊ हमरे रहते, तोहर नहीं भऽ जतो। रे चिकन मुहा, हम तऽ वाईफाई भैयाके वजहसँ चुप छियौ। नहि तऽ तोरा अखनते हम गर्दनिया दऽ दैतियौ। आ तोरा की लगे हौ, ओ तोहर कहियो भऽ जेतौ? सपना नहीं देखी है। सपना सपना तो तू देखे लगला, सपना से तो बाहर आबा। काल्हि हमरा घरे आ रहल है आ नहीं होई हो विश्वास तो अपना अही दुनू आँख से हमरा घरे अइहा आ देख लिहा, समझला कि नहीं? आ उ काल्हि आ रहल है, आगत भागत के लागे जाइ छी सामान सब किने। आ कहलियो ह तोरो नाता भऽ गेलो ह, चलि इहा खाय केला कि तोहर तऽ पार्टनर छल ने क्लोज। ई छोरा बड़ी धाक से बोल रहल है, बात सही है कि पता लगबे पड़तै। जाइ छी बकरी बकरी भूख लागि दऽ दिअ घास लगा देबै। कनिया। हाँ दीदी। कहलियै कि भैया जे बजलकै ने ओहि बातके मनमे दुख नहि राखिए। नहीं दीदी, हम कैला मन में दुख रखबै? नहीं देखलियै ग तोरा तत्काल मनमे दुख लागि गेल, लेकिन आब गार्जियन है, अपन मान मर्यादा तऽ खोजबे करतै ने ओ। हाँ से तऽ खोजबे करतै, ओहि ला नहीं कोनो बात है दीदी। आब देखो ने कहलियै कि आब तोहर भैया है तऽ बिदागरी करबैके लेल, तऽ कहलकै हाँ आब भेलै ने ई बात, आब बिदागरी करबा आबो ने हमहूँ जाय देबै, से बात कहै छलै, बुझलह? आब ओकरा मनमे एको रत्ती अथी नहि है ओकरा प्रति, बुझलह? ओहो मानि गेलै आब। हे दीदी हे, भैया के कहि देब कि पहिलका बात नहीं उगतेला। देख कन्या, ओकर मन ओहन नहि छै, पहिला गलती कोई करे है ने तब ओहो बर्दाश्त नहि करे छै, बुझलह? नहि तऽ ओकर झै झगड़ा करे वाला बानी नहि है कहियो सन। ठीके है। जान बकरी के पता दै छलह? तऽ जाइ छियै दिअ ला। आ कहलियै भोला बुआ कतऽ गेल ग? गेल ही जानते ओ अंधे हमरा नहीं था हा। नहीं था हा? अहाँ। ठीके है, जा तो दह बकरी पता। गणेशो से एक बाजी बुझि लै छियै जेतै कि नहि जेतै। असगरे जायमे तऽ हमरा कनि दिक्कत बुझाइए, आब कहुना छै तऽ बहिनके घर छियै, लेकिन गणेश जेतियै तऽ ठीके रहतियै। हे हम तऽ तोरे खोजऽ जाइ छलियै हौ, मानि गेलियै तोरो, लेकिन तू बहुते दिन जीबे। ओ कैला खोजे जाइ छला, बात कथी से कह न। सुन न गणेश, तोरा हम एहि दुआरे खोजै छलियौ जे काल्हि खन जा रहल छियै ललिताके ससुरा, तऽ असगरे जायमे हमरा दिक्कत बुझाइए। चल दुओ भाई आराम से बिदागरी कऽ लेब आ दुओ भाई चलि आयब। हे चुप, जब तोरा करऽ के मिलाने छल तऽ तू हमरा केला बदनाम केला? अरे देख तू बात नहि बुझै छी, देख आब कतबो कुछो करबै तऽ भाय आ बहिनके रिश्ता नहि छुटतै, बुझले कि नहि? आब हमर बहिनके इच्छा छलै, अरे अभीके समयमे सब करे, ओ अपन पसन्द कऽ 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 लेलकै तऽ ओहो घर तऽ हमरे भेलै ने, तऽ बहिन लग जेनाइ भायके तऽ फर्ज छै कि नहि? जब तू ओते बुझै छलह तऽ ताहि दिनमे तोरा नहि ई बुद्धि फुरेला जे ओते बहिनके घीच घीच कऽ लबै छलह? देखी गणेश रे, तामस पीत छलै ओहि घड़ीमे तऽ जे करऽके छलै कऽ देलियै, आब ओहि चीजके हम बिसरि गेलियै तऽ तूहू बिसरि जो ने, कैला ओहि बातके धेने छी? आराम से चल, कुछ नहि जेबै, आराम से जे जेना हेतै आ चलि एबै। तोरा लागि तऽ सब ठीके भऽ गेल, लेकिन सब तऽ हमरा ताना मारैया ने। जखन तऽ कथी ओना तकै छै, जखन तऽ हम रस्ता पेरा जाइ छी तऽ ओकर भैया कखन तऽ ताना मारैया, तऽ ओकर भाइके ताना मारैया, तऽ हम तऽ बदनाम भऽ गेलियै। अरे देख गणेश, तू ओहने एग्रेसिव भऽ रहल छी, कोनो तेहन बात नहि छै। देखी मानि लिअ हम नहि जैतियै, लेकिन एके गो समाज छी, एके गो गाँव छै, बाहरमे रहती तऽ हम ओते माथा नहि लगैतियै, लेकिन गाँवेमे छी, आइ है काल्हि है, कते दिन हम छोड़ि देबै? रिश्ता तोड़ि लेबै तऽ लोक 10 रङ्गके बात बोलतै। तऽ तोरा कोनो बात कहलकै ने ओहिके लागि सॉरी, हमहूँ जे केलियै ओहिके लागि हम माफी माँगै छियौ, लेकिन एहि चीजके मनमे नहि राख, सब बात बिसरि दही, बुझली कि नहि? बिसरलेमे फायदा छै। तू बिसरि जा, आ हमहूँ तोरा बिसरि गेलियै आ तूहो हमरा बिसरि जा, आ जे मन हुए से कर तू। अरे सुन गणेश, नहि जेबही? आ नहि जेबह, तू अपने दिया। छौड़ा अजीब आदमी छै, बातो नहि सुनै छै। अरे हम मानि गेलियै तऽ एकरा की दिक्कत छै? बहिन हमर छियै, ओ नहि जेतै तऽ की भेलै? हमरा तऽ जाय पड़तै। खाइ